आइ काल्हि देख रहल छियै मिथिलाञ्चल राज्य बनाबऽके फलाना ठिकाना बहुत किछु एहन देख रहल छियै जे आन्दोलन कऽ रहल छै दू चारिटा लोकसभ। तऽ ई चीजके लऽ कऽ जे भाषाके लऽ कऽ जे छै से अपन एकटा अस्तित्व राखऽके लेल अखन धरि एहन किछु भेल नहि, हमरा ज्ञानमे तऽ नहि अछि। अगर अहाँके एहन कोनो जानकारी अछि? देखियौ, हम भाष मिथिला राज्यके मांग जी आर ओ एक अगर हम बिहार के अंग बनैते में अगर मैथिली के ओ सम्मान भेट जाय आर मैथिली मिथिला के ओ सम्मान जे सम्मान के जरूरत छै से भेट जाय, तहन तऽ शायद ई मांग नहि रहितै। लेकिन एकर दुनू दृष्टिकोण छै। हम अपना बिल्कुल एहिसँ कोनो हम राजनीति अथीसँ नहि दऽ रहल छी। अगर हमसब ई की होइ छै जे जे सब ई सब चीजके ऊपर बात करै छथिन तिनकर ई सोच छनि जे हमरा एतबा क्षेत्र दऽ दिअ, हम एहि क्षेत्रके विकसित कऽ कऽ देखबै छी। बिल्कुल सही छनि हुनको अथी। आ दोसर एकटा ई होइ छै जे जते अहाँ कटैत जेबै तऽ देखियौ सबटा झारखंड कटेलै तऽ अहाँके सबटा माइंस जते छलै से मिनरल चलि गेल। तहिना धीरे धीरे अहाँके अगर जते छोट करल जाइ छै तहन रहि की जायत अहाँके? अगर अपन स्वार्थ नहि देखी तहन ठीक छै कोनो चीज के डिमांड केनाइ। मैथिली के एकटा सम्मान भेटबाक चाही, ताहिमे एकटा हमरा सबके ई बुझायल जे मिथिला राज्य के भेट जाय तऽ ओ सम्मान जे छै से ओकर पहचान भेट जेतै, ई ताहि दुआरे कहल गेलैया। लेकिन अगर जोग्राफिकल जे सब एहिके खिलाफ छथि या ओते सपोर्ट नहि कर रहल छै तऽ अहाँ एक बेर चेक कऽ कऽ देखबै, जाहि जाहि क्षेत्रके राखल गेलैया ताहि क्षेत्रमे तऽ इंडस्ट्रियलाइजेशन किछु अछि नहि, आर अगर ओहि सब चीजके नहि छै तऽ फेर तऽ ओ पिछड़ल के पिछड़ले रहि जेतै। तऽ एहि चीजके ने बिल्कुल अहाँके सोचि समझि कऽ मिथिला राज्य चाही, मैथिलीके सम्मान चाही हमर, हाँ मैथिली भाषाके सम्मान चाही। मैथिली भाषाके ओही तरहसँ अपनबियौ जहिना दोसर क्षेत्रीय भाषाके अपनेलियै। मैथिली भाषाके वएह सम्मान दैयौ जहिना दोसर जे सूचीमे शामिल भाषा सब छै ताहि भाषाके। कारण किया एन ई पी मे दोसर भाषाके प्रयोग कयल तुरन्त पास भऽ गेलै आर मैथिलीके एखन तक नहि राखल गेलै, नहि दऽ रहल छै पूरा पूरा? हाँ बिल्कुल अथी छै, ताहिके लड़ाई, ताहिके लड़ाई छै।